जे फैज अहमद फैज साहब गुलों में रंग भरे बादे नौ बहार चले के जे गजल छै बेसिकली सएह ओ गुनगुना रहल छै। हम 2 लाइन अहाँ सबके सामने गुनगुनायब और विदा लेब। गुलों में रंग भरे बाद नौ बहार चले, गुलों में रंग भरे बाद नौ बहार चले, चले भी आओ गुलशन का कारोबार चले, चले भी आओ गुलशन का कारोबार चले, गुलों में रंग भरे बाद नौ बहार चले। धन्यवाद भाई। हम अपना दिस आखिरी कऽ रहल छी बेसी, एकर बाद सचिव अनुज युवा पीढ़ी छथि, गामक भाग्य विधाता छथि, हुनका लेल अपने से कहब। संदेश से पहले हम एकटा चीज शेयर करब। हम एखन जे आयल छी से अपन माँके देहावसान के अवसर पर आयल छलहुँ हेँ। आइ हमर माँ अगर रहितै तऽ ओकरा बड़ा खुशी होइतै कि हमर बेटाके जाहिठामसँ ओकर करियरके शुरुआत भेलै, जाहिठामसँ ओकर विधाके शुरुआत भेलै, ओहिठमा हमर बेटा सम्मानित कयल जा रहल है। सम्मानित नहि, हमरा आशीर्वाद देल जा रहल है, कियाक तऽ सम्मानके लायक हम नहि छी। तऽ माँ हमरा ई उम्मीद नहि कि अहाँ आसपास हैब, लेकिन जतऽ हैब अहाँके बहुत बहुत नमन। और जहाँ तक युवा पीढ़ी के संदेश देबाक बात छै, तऽ सफलता के कोनो शॉर्टकट नहि छै, सफलता के कोनो शॉर्टकट नहि छै। सफलता के लेल एकमात्र चीज जे करनाइ छै ओ छै मेहनत। जे कोनो कार्यमे अहाँ बिजी छी ताहिमे अहाँ ततेक मेहनत करियौ जे अहाँके सफलता के बारेमे सोचैके मौका नहि मिलतै। जाहि समयमे अहाँ सफलता या सक्सेस के बात सोचै छियै ओहि समयमे अपन कर्मके बारेमे सोचियौ, कियाक शॉर्टकट से कोनो चीज नहि होइ छै, एतेक जल्दी नहि होइ छै, और जे होइ छै ओहिमे बहुत तरहक if and buts लागल रहै छै। तऽ ताहि दुआरे हम इएह कहब जे अपन कर्ममे लीन रहू, वएह गीताके संदेश, और खूब मेहनत करू। कियाक हमरा एहि बीचमे शाहरुख खान साहब, ऋतिक रोशन, शाहिद, बहुत सबक हिनका सबक संगे काज करैके मौका भेटल, और हम एकेटा चीज सिखलहुँ हुनका सबसे कि बहुत मेहनत करै छथिन, बहुत मेहनत। ताहि दुआरे मेहनत मेहनत बहुत मेहनत। अहाँ सबके कोनो चीजके कमी नहि है, साक्षात भगवतीके आशीर्वाद है, और हमरा पूर्ण विश्वास है कि अगर अहाँ कोनो चीज ठानि लेबै। हम एक चीज अपन इंटरव्यूज में सेहो कहै छियै कि कोई लड़का बच्चा बच्चा अर्जुन है, और अर्जुन में वो शक्ति जो विद्यमान थी जो दुनिया की कोई ताकत उन्हें रोक नहीं सकती थी। ताहि दुआरे सिर्फ मेहनत करो, जगदम्बा हमेशा आशीर्वाद देती। प्रणाम। भाई अहाँ से आइ दिन में बहुत रास युवा लोकनि बात करै छलाह, तते नीक बात अहाँ कहलियै, ओहि बात के हमें मंच से प्रेषित करै छियनि अहाँके बात के अपन छोट भाई बंधु के। एक वाक्य अहाँ कहलियै ठीक गोलमेज 1932 के गोलमेज सम्मेलन में जहन महात्मा गांधी इंग्लैंड गेल छलाह, लंदन में